आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी स यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा लोकनि आजुक दिन प्रकाशनक पोथी तकर 13 अध्याय आ तकर 5 पद सँ लऽ कऽ 11 पद के देखब। तहन आजुक अध्ययनक आरंभ हमरा सब 5 पदक पढ़ि कऽ कऽ रहलहुँ हेँ। बड पैघ बजनाइ और निंदा केनाइ के लेल हुनका एकटा मुख देवल गेल आ तकरा 42 मास धरि काज करबाक अधिकार देवल गेलनि। प्रकाशनक पोथी तकर 13 अध्याय तकर 5 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। और हुनका एकटा मुख देवल गेलनि जे महान बातक बाजैत छल आर ई ईश निंदा सेहो ओ करैत छलाह। आर हुनका एकटा अधिकार देवल गेलनि जे ओ एहि काजक करैत रहैक। हुनका 42 मास देवल गेलनि। एहिठाम जे नीक समाद अछि ई मात्र अछि जे एहिठाम मसीह विरोधी 42 मास धरि चलताह बा 3.5 बरखक लेल अछि, अर्थात 3.5 बरखक लेल हुनक ई काज छनि। बहुत लोग एना कहै छथिन। एकटा मनुख जे बड पैघ बातक कहै छथि, एक अर्थ अछि एकर बड पैघ मतलब निकालल जा सकैछ जे पैघ मुख वाला प्राणी छलाह। दानियल सेहो एहि संबंध में एहि बातक चाहैत छथिन, एहि बातक कहैत छथिन। ओ बड पैघ जकाँ एहि बातक बाजि रहल छथि, अर्थात पैघ मुख वाला ओ बनऽ जा रहल छलाह। ओ कहियो वादा कऽ सकैत छथि, कहियो वादा सँ मुकरि सकैत छथि। अहाँ के बाजने छथि ई बात? हमरा लोकनि एहि बातक बहुत बेर सुनने छी कि अहाँके के बाजि देलक ई बात। सावधानी के साथ, अर्थात सावधानी पूर्वक जँ हमरा लोकनि कोनो बातक सुनी, कोनो बातक समझी, तहने कोनो मतलब निकालल जा सकैछ। मसीह विरोधीक लग में बहुत किछु एहि बातक बा एहि तरहक तर्क छनि जे तर्क दऽ कऽ अहाँके सिद्ध कऽ देताह कि परमेश्वर छथि नहि। ओ तऽ बड़ अनुग्रह मे छथि। हमरा लोकनि एहि बातक पवित्र पोथी सँ जानैत छी, मुदा शैतान एहि बातक प्रयास कऽ रहल छथि। ओ तऽ एहि संसारक त्याग करऽ जा रहल अछि। जंगली पशु आर मुँह ईश्वर एहि बातक विषय मे एहिठाम बताओल गेल अछि। ओ परमेश्वरक निंदा करबाक लेल खोलल गेलाह, जे हुए हुनक नाम और हुनक तंबू अर्थात स्वर्गक रहऽवला निंदा करेक। प्रकाशनक पोथी 13 अध्याय तकर 6 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। ओ परमेश्वरक निंदा करबाक लेल मुख हुनका देबल गेलनि, ओ मुख खोलैत छथि जाहिसँ ओ हुनक नामक निंदा कऽ सकैत आर हुनक तंबू आर जे किछु ओहिमे अछि, जे मिलाप वाला तंबू जे स्वर्ग में अछि, तकरो विरुद्ध में ओ बाजैत अछि। ई तऽ बड़ खतरनाक बातक हद अछि जाहिमे पशु निंदा करबाक लेल आगाँ बढ़ैत अछि। ओ परमेश्वरक अर्थात मसीह के विरोधी छथि आर हुनक कलीसिया सँ जे स्वर्ग में अछि। प्रभुक धन्यवाद दियौक जे एहि बातक अब धरती पर नहि बहबऽवला अछि, मुदा नहि तऽ आरो बेसी लोक बहका देतिक। ओ जानैत छथि जे केओ की कऽ सकैत अछि आ के की कऽ सकैत छैक। मुदा प्रकाशनक विषय मे ओ कहैत छथिन, प्रकाशनक विश्वास कऽ सकैत अछि जे कलीसिया ई तऽ महाकलेशक काल थिक। अर्थात दोसर गप में हम बाजि सकलहुँ हैं कि महाकलेशक कालक दिन में कलीसिया एहि धरती पर नहि रहतिक। उम्हर हुनका ई उत्तर सेहो देवल गेल छनि जे पवित्र लोक सँ लड़ू और हुनका ऊपर जय पाबेक और हुनका हरेक कुल और हरेक लोक और भाषा और जाति पर अधिकार देवल गेलनि। प्रकाशनक पोथी 13 अध्याय के 7 आ 8 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। 8 पद के हमरा संगे देखियौक, धरती पर ओ समस्त रहऽवला जिनक नाम ओहि मेमनाक जिंदगी के पोथी में लिखल नहि गेल छनि जे जगतक उत्पत्ति के समय सँ घात भेल अछि, ओहि पशुक पूजा करब। एहिठाम हमरा लोकनि देखै छियै कि हुनका ई देवल गेल अधिकार जे संत सभक संगे युद्ध करेक आर ओ हुनका सभक ऊपर छलाह आर हुनका एकटा अधिकार देवल गेलनि समस्त लोकक ऊपर आ समस्त प्रजातिक ऊपर आ समस्त बोलीक ऊपर आ समस्त राष्ट्रक ऊपर अधिकार हुनका देवल गेलनि। आ जतेक लोग एहि धरती पर छथि ओ सब केओ हुनका अर्थात हुनक आराधना करतनि। एहि बातक विषय में हमरा लोकनि एहिठाम देखै छी। सब केओ जिनक नाम जिंदगी के विषय में अर्थात जिनक नाम जिनका विषय में लिखल गेल छनि, जिनक नाम एहिठाम देवल गेल छनि, अर्थात जिनक नाम एहिमे नहि लिखल गेल अछि, कतऽ ते मेमनाक पोथी में हुनक नाम नहि लिखल गेलैक आ हुनक संतक संगे अधिकार देवल गेलनि आ ओ युद्ध करेक संत अर्थात किछु संत सब जे महाकलेशक काल में एना तऽ ओ सब कलीसिया में नहि छलाह। हमरा सब खतरनाक पशुक ऊपर भारी पड़ि सकैत छी। प्रभुक इच्छा इएह छनि जे प्रभुक जतेक लोक विश्वास में छथि ओ दुनू यहूदी वा गैर यहूदी किएक नहि होइक शहीदक मृत्यु मरताह आर आब जतेक लोक एहि धरती पर रहैत छथि ओ हुनक आराधना करता, तकरो विषय में एहिठाम बताओल गेल अछि। आर एक जिनक नाम आदिये सँ एहि पोथी में नहि आयल छनि आ एहि संसारक आरंभ सँ नहि छनि, ओ मेमनाक पोथी में जिनक नाम नहि अछि जे आरंभ सँ मुअल गेल छलाह आर एकटा व्यक्तित्वक विषय में एहिठाम बताओल गेल अछि। और यह बात समस्त संतक संगे लागू होइत छनि। कलीसिया के युग में और महाकलेशक काल में ई बात आरंभिक भऽ जाइत अछि। ई तऽ संसारक इतिहास में एकटा महाकार्य काल होइत अछि आर कलीसिया पशुक धन्यवाद दियौक जे ओहिठाम नहि होइत अछि आ तकरा धन्यवादित सेहो अहाँ कऽ सकैत छी। हम महाकलेशक कालक दऽ कऽ नहि जा सकलहुँ हैं आर नहि गुजरब। हम मसीह विरोधी के अधीन में नहि रहब, हम तऽ मसीह यीशुक अधीन में रहब, यह हमर हृदय की इच्छा अछि। पिता परमेश्वरक एकटा महान भक्त, यीशुक एकटा महान भक्त एहि बातक अपन हृदय सँ कहैत छथिन, हम तऽ प्रभु यीशुक अयबा के बाट जोहैत छी, अर्थात हुनक आबे के कालक विषय में देख रहल छी आर जोहि रहल छी। तकरा बाद हमरा लोकनि जंगली पशु के देख रहलहुँ हैं आ जिनका लग में कान हुएक ओ सुनेक, ध्यान दियौक, जिनका लग में कान छनि ओ सुनेक। प्रकाशनक पोथी तकर 13 अध्याय 9 पद आ 10 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। आ जिनका लग में कान हुएक ओ सुनैत, जिनका कैद में पड़नाइ अछि ओ कैद में पड़ताह आ जे तलवार सँ मरताह आवश्यक अछि जे ओ तलवारे सँ मारल जेता। पवित्र लोकक धीरज और विश्वास एहिमे अछि। आब जिनका लगमे कान होइक ओ सुनैक, हुनका सुनय दियौक। आ जँ केओ दासत्वक लेल अछि तऽ आ जँ केओ एहिठाम गुलामी मे जेताह आ जँ केओ तरवार सँ मारल जेताह तऽ ओ सेहो तरवार सँ मारल जेतैथ। एहिठाम तऽ धीरज अछि आर संत सभक विश्वास अछि। ई तऽ बिनु कोनो संदेह के परमेश्वरक वचनक महान अभिव्यक्ति थिक। दोसर गप में बिनु कोनो शक आ संदेह के ई परमेश्वरक वचनक के महान अभिव्यक्ति थिक। आ जँ केओ मनुख ई आदमी के जे हकार नहि देने अछि, जे परमेश्वर सँ बैर राखैत छथि, हुनक अर्थात परमेश्वरक वचनक सुनबाक बादो कोनो युग मे ओ रहैत छथि, तहन ओ विश्वास नहि करैत छथि, तहन ओ एहिठाम एहि अवस्था मे पहुँच जेताह। रोमियोक पोथी 10 अध्याय तकर 17 पद एना कहैत अछि, एतद विश्वास सुनला सँ और सुननाइ मसीहक वचन सँ होइत अछि। ध्यान दियौ कि रोमियो के पोथी तकर 10 अध्याय तकर 17 पद, एतद विश्वास सुनला सँ और सुननाइ मसीहक वचन सँ होइत अछि। आ जँ केओ लग मे सुनबाक लेल कान छनि तो सुनैक, अर्थात जँ किनको लग मे सुनबाक कान छनि तो सुनैत। एहिठाम पुनः स्वतंत्र इच्छाक ऊपर जोर देवल गेल अछि, किएक तऽ बहुत गोटे एहि बातक कहैत छथिन कि हमरा मोन नहि अछि, हम नहि मानब। जरूर बात अछि, जँ अहाँके मोन नहि अछि तऽ अहाँ नहि मानू। हाँ, ई बात जरूर अछि कि परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ नाश नहि हो मुदा अनंत जीवन पाउ। मुदा ई बात जरूरी अछि कि हमरा सब गोटे के परमेश्वर कान देने छथि सुनबाक लेल, तहन हमरा सब नीक बातक सुनि कऽ तकरा मानी तऽ हमरा सबहक जिंदगीक लेल बड नीक रहत। हिनका लग मे कान छनि ओ सुनैक, तैं ओ कहैत छथिन कि जिनका लग मे कान छनि ओ सुनैत। किछु लोक छथि जे सुनलाक बादो नहि मानैत छथि, ओ बिल्कुल नहि सुनैत छथि। हमर एकटा पड़ोसी छलाह, ओ एहि बातक एक बेर अपन अभिव्यक्ति मे बतौलथि। प्राप्त मनुख रहैत और हुनक पत्नी एकटा बड नीक स्त्री छली, मुदा ओ बड बात अर्थात खूब बात बनावे वाली छली, खूब बतूनी छली। दोसर गप में एना अहाँ बाजि सकलहुँ, हुनका गप करे के बड आदत रहनि। परमेश्वरक एकटा महान भक्त अपन गवाही में एहि बातक एहिठाम राखि रहल छथि। आ जहन ओ बाहर काज करबाक लेल जाइत छली तहन ओ अपन कान सँ सुनबाक मशीन के निकाल दैत छली। ओहि कहली जे हम एहि बातक एकटा खास उद्देश्यक लेल खोजबीन कयने छलहुँ हेँ। ओ एकटा गाछक पत्ता के काटि छाँट कऽ रहल छलाह जहन हम हुनक पत्नी के घर सँ बहरेली आर ओ एकटा एहि बातक विषय में पूछली तो कहलनि कि नहि, हम तऽ नहि सुन रहल छी, 5 मिनट हम कहैत रहलहुँ हेँ मुदा हुनका सुनाई नहि देलनि। अचानक ओ देखली जे हुनक कान में सँ सुनऽ वाला यंत्र हटावल गेल अछि। ओ बाजली, हाँ हाँ, हम तऽ नहि सुनि रहल छलहुँ हेँ, किएक तऽ हमर कानक यंत्र जाहि सहायता सँ सुनैत छलहुँ हटावल गेल छल, अर्थात हटि गेल छल। ओ तऽ बस देखैत छली आर कुछ सुनैत नहि छली। आर ओ घुरि कऽ बजली आर ओ घुरि कऽ अपना मुखाम में अयली, हाँ ई छल, अर्थात अहाँ बता सकै छी कि की छल जाहि बातक ओ मांग कऽ रहल छलाह। कि ओ एहिठाम ओहि गाछक जकाँ नहि छथि जिनका अहाँ काटै छी आ ओ चुपचाप कटा रहल अछि, ओ किछु अहाँक सुनाई नहि दऽ रहल अछि। एहि तरहक लोक बहुत एहि संसार में छथिन। एहन बहुत लोक छथि जिनक कान में सुनऽवला यंत्र होइत छनि जे सुनय में मदद करैत अछि। ओ परमेश्वरक वचनक नहि सुनैत छथि, ओ वचनक पुनः सुनबाक इच्छा नहि राखैत छथि। हम तऽ ई चाहैत छी जे ई बात हर एक लोकक लेल संभव भऽ जाय आ ओ परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल आबैक आर हुनका अपन बनेबाक लेल आगाँ बढ़ैत, पवित्र बाइबलक अध्ययन करबाक हेतु ओ आगाँ आबैत। मुदा हम ई जानैत छी जे एहि देश में सब केओ परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल आगाँ नहि औता। हम जानैत छी जे मात्र वह सब औतैत जिनका लग में सुनबाक कान छनि। सुनबाक लेल कान जिनका लग में छनि ओ आबैत, वएह मात्र प्रभुक वचनक जानि सकैत छथि। कोनो मनुख ओ ई तऽ स्वतंत्र इच्छाक कथा कहैत छथिन, अर्थात जिनका लग में कान छनि ओ सुनैत, स्वतंत्र इच्छाक कथा भऽ रहल अछि। आरो ओ एहि बातक कहैत छथि कि जिनका लग में कान नहि छनि ओ नहि सुनैत, आ जिनका लग में छनि ओ सुनैत। और यह तऽ बात अछि कि परमेश्वर एहि दुनू के पुनः विवाह में एक्के कऽ दैत छथिन। आब जे गुलामीक लग जाइत छथि हुनका सेहो गुलामी में जेबाक अधिकार छनि, आर अब जे तलवार सँ मारल गेल छथि ओ स्वयं तलवार सँ मारल जेताह। आब जाहि बातक यूहन्ना एहिठाम कहऽ चाहैत छथि ओ अहाँक लेल बा हमरा लेल नहि थिक। ई तऽ सही अछि जे कम सँ कम कि ई अहाँक लेल तऽ नहिए अछि। हम आशा करैत छी जे ई तऽ अहाँक लेल नहि अछि। हम जानैत छी जे ई तऽ हमरा लेल अछि वा जे सुनि कऽ अनसुनी कऽ दैत छथि हुनका लेल छनि, किएक तऽ चारिम अध्यायक आरम्भे सँ प्रकाशनक पोथी भविष्यक सम्बन्ध मे कथा केनाइ आरम्भ कऽ दैत अछि। प्रकाशनक पोथी भविष्यक घटनाक विषय मे, भविष्य मे होमयवला बातक विषय मे आ तकर विषय वस्तु पर चर्चा करैत अछि, आ जे सबटा बात कलीसिया सँ अलग अछि, किएक तऽ कलीसिया तहन ओहि काल मे एहि धरती पर नहि पाओल जेती। एहि बातक हमरा लोकनि देखै छी कोन काल मे, तऽ महाकलेशक काल मे, महान दुःखक काल मे। एहन दुःखक काल जाहि विषय मे केओ कल्पनो नहि कऽ सकैत छै, ततेक दुःख आबि जेतैक। यूहन्ना एहिठाम परमेश्वरक संत सबसँ कथा कऽ रहल छथि आ ओ एहि काल मे एहिठाम धरती पर रहताह। ध्यान राखब जे प्रकाशनक काल मे मसीह विरोधी संसारक निरंकुश शासक होइतथि। लोक हुनक आज्ञा के बिनु नहि तऽ एम्हर ओम्हर जेता आ नहि कोनो बातक किनताह और नहि तऽ बेचता। ओ सब हुनक आज्ञा के बिनु मात्र हुनके आज्ञा के बिनु करतथि। ओ संसारक ऊपर राज करताह, जेनाकि आजुक युग मे अखन धरि भऽ रहल अछि। अखन तऽ किछु छूटो अछि, मुदा ओहि काल मे किछु छूट नहि रहतैक वा नहि देवल जेतैक। परमेश्वर हुनका सभक ई बाजि रहल छथि जे हुनक अपना छनि, अर्थात हुनक अपन छनि, हुनक नहि परखियोक। आरम्भ भऽ रहल अछि, अहाँ किछु नीक हुनका सँ लऽ सकैत छी। दोसर बात अछि जे ई तऽ धीरज अछि, ई तऽ संतक धीरज अछि। और एहि काल मे आ जँ अहाँ एहि संसार मे छी तऽ अपन प्रभु के संगे रहू, अपन उद्धारकर्ता के संगे रहू, ई अहाँके लेल बड नीक रहत। देखियौक, आ जँ अहाँ महाकलेशक काल मे संसार मे रहब तऽ अहाँके धीरज के साथ सब किछु सहन करऽ पड़त। विश्वास अजीब तरहक एकटा कथा थिक, अजीब तरहक एकटा बात अछि। आ यह तऽ परमेश्वरक धियापुताक ऊपर आयत, अर्थात सताव परमेश्वरक धियापुताक ऊपर आवश्यक औतेक वा आबैत अछि। परमेश्वर संसार सँ बातक छुटा लेथिन और एहि बातक शैतानक दिस घुरा देथिन। आजुक युग मे पवित्र आत्मा संसार मे अछि और ओ कम एक बातक कऽ दैत छथि, अर्थात ओ काम एहि तरह कऽ दैत छथिन। ओ सहन शक्ति के मालूम बना दैत छथि। ओ तऽ दुष्ट शक्ति के बान्हि कऽ राखैत छथि, एना तऽ ओ एहि तरहक देखाइ नहि पड़ैत छथिन। बस विचार करियौक जे ओ केहन छथि वा कोन तरहक छथि, एहि बातक ओ देखबाक विचार कऽ रहल छथिन। हुनका कलीसिया सँ बाहर काज कयल जेतनि। आब जहन दुष्ट लोक अपन दिन बितेबाक आज्ञा हुनका दऽ देतनि तब हुनका लागतनि जे हम कोना के कोन ठाम अपन जिंदगी बिता रहलहुँ हेँ। आ तहन शैतान वे अधिक में वे अधिक काजक पूरा उफानक साथ करतैत। आ जेना कि हम पूर्व काल में बाजने रहौं, ई तऽ वास्तव में व्यक्तित्वमय न्याय अछि, अर्थात मनुखक ऊपर आधारित न्याय थिक। शैतान और हुनक सेना सब आर प्रभु छोड़ि चुकल, जे प्रभु के छोड़ि देने छथि ओहि तरहक मनुखक लेल अछि। मुदा दोसर गप में जे मनुख परमेश्वर के छोड़ि देने छथि ओ कहियो परमेश्वरक शांति के अनुभूत नहि कऽ सकैत छथिन। आ जँ अहाँ हमरा कने मौका देब तऽ ओ तहन काज कऽ के सकलाह। परमेश्वर हुनका सभक मौका दऽ रहल छथि वा हम ओहि कालक लेल मौका अहाँके दऽ रहल छी। आ जँ अहाँ कने कालक लेल नहि रहतियैक तऽ हमरा सभक समाप्त ओ कऽ देने रहितैक। आ जेना कि प्रभु यीशु मसीह बाजने रहथि मत्ती रचित सुसमाचार 24 अध्याय के पद 22 में, आ जँ ओहि दिनक घटावल नहि जेतियैक तऽ कोनो प्राणी नहि बचतियैक, मुदा चुनल लोक सभक कारणे ओहि दिनक घटावल गेलैक। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हँ मत्ती रचित सुसमाचार तकर 24 अध्याय के पद 22 में। जंगली पशु धरती मे सँ बढ़ेलाह अभिव्यक्ति अछि एकटा धर्मी अगुआ। प्रथम पशु राजनीतिक अगुआ छथि, एकटा राजनीतिक शक्ति और एकटा मनुख, और हुनक शक्ति विश्वव्यापी भऽ जेतैक। आर अब हमरा सब दोसर जंगली पशुक लग मे आबै छी आ ओ जे एहि धरती मे सँ अयलाह आर ओ एहि धरती पर सँ के अगुआ छथि, अर्थात एहि धरती पर के धार्मिक अगुआ छथि। दोसर पशु के विषय में हमरा लोकनि एहिठाम अध्ययन आरम्भ कऽ रहल छी। हमरा संगे अहाँ देख सकलहुँ हँ प्रकाशनक पोथी 13 अध्याय तकर 11 पद के। आ पुनः हम ध्यान दियौक, आ पुनः हम आर एकटा पशु के धरती में सँ निकसे देखलहुँ हैं। ओकर मेमना के 2 सींग रहनि आर ओ अजगरक समान बाजैत रहैत। आर दोसर एकटा पशु कम धरती में सँ निकसे देखलहुँ हैं आर हुनक लग में नेन्हाक जकाँ 2 मेमना रहनि आर ओ एकटा ड्रैगनक रूप में गप कऽ रहल छलाह, अर्थात एकटा अजगरक रूप में गप कऽ रहल छलखिन। एहि बातक एहिठाम बड स्पष्टताक साथ अभिव्यक्त कयल गेल अछि। एहि पशु के ओहि प्रथम पशु सँ बेसी आसानी सँ चिन्हल जा सकैछ। ध्यान दियौक, एहि पशु के ओहि प्रथम पशु सँ बेसी आसानी सँ चिन्हल जा सकैछ। ई तऽ दूसरा के पहचान केनाइ अछि बा बड़ दुखद नहि अछि। पहिल पशु समृद्ध सँ निकसल रहैक और दोसर एहि धरती में सँ निकल रहैक। दोसर गप में प्रथम पशु तऽ समुद्र में सँ निकसल रहैक आर ई दोसर धरती में सँ निकसैत रहैत। एहि तकर अंतरण यह थिक, एहि दुनू के बीच में अंतरण की अछि एहि बातक हमरा लोकनि देखब जे एकटा महानद सँ अर्थात समुद्र सँ एहि संसार में प्रतिनिधित्व करैत अछि। आजुक दिनक मनुख आन बातक लऽ कऽ आगाँ बढ़ैत छथि, समूह में बढ़ैत छथि आ समुद्र में एहि बातक देखैत छथि। दोसर गप में समुद्र एहि बातक प्रतिनिधित्व करैत अछि कि अहाँक काज ततेक गहीर शैतान कऽ देत जकरा ऊपर अहाँ पार नहि पाबैक। और यह बात तऽ परिस्थिति के सही अछि। धरती जाय सँ दोसर पशु निकसैत अछि, ओ एहिठाम एहि बातक बताबैत अछि जे फलिस्तीनी के प्रतिनिधित्व करैत अछि। आर यह बात एहिठाम बताओल गेल अछि जे सुकुमार रूपे नहि मुदा बड दुष्ट रूपे दिखाओल गेल अछि। दोसर पशु इसराइली में सँ आयल छलाह। ध्यान दियौक, बहुत दुखद बात अछि, दोसर पशु इसराइली में सँ आयल रहैत। ओ तऽ मसाया थिकाह, ओ तऽ इसराइल थिकाह, किएक तो हुनका ताबे धरि स्वीकार नहि करते जाबे धरि हुनक भूमि सँ नहि औतैत। हमरा लोकनि एहिठाम कने एकटा आशाक समाद के देखैत छी जे प्रभु यीशु मसीह अब संसार में इसराइली में सँ औतैत। अर्थात एहिठाम प्रभु यीशु मसीह के प्रथम आगमनक विधि से सेहो इशारा अछि, किएक तऽ हमरा लोकनि जानैत छी एहिठाम हुनक प्रथम आगमनक ऊपर विशेष ध्यान नहि अछि, विशेष जोर नहि अछि। और मेमनाक जकाँ हुनका 2 सींग रहनि। ई बहुत हुनक मसीह प्रेमक अभिव्यक्त करैत अछि। पहिल पशु तऽ मसीह के विरोधी अर्थात मसीह के विरोध करैत छथि, ओ तऽ मसीह विरोधी थिकाह। दोसर पशु मसीह के अनुसरण करैत छथि आ ओ सेहो मसीह विरोधी छथि। ओ ओहि स्थान पर आन अर्थ लगा कऽ एहि बातक बताबैत छथि। ओ मसीह यीशु के जकाँ देखबाक प्रयास करता। दोसर गप में ओ स्वयं के मसीह यीशु के जकाँ प्रस्तुत करबाक प्रयास करता, मुदा वस्तुतः वास्तव में ओ मसीह रहतैत नहि। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 1 अध्याय के 29 पद के अहाँ कने देखियौ। दोसर रोज ओ यीशु के अपना दिस आबे देखलक आ बजलाह, देखियौ कि परमेश्वरक मेमना छथि जे दुनियाक पापक उठा कऽ लऽ जाइत छथि। यूहन्ना रचित सुसमाचार 1 अध्याय तकर 29 पद। ई तकरे नकल करबाक प्रयास ई दोसर पशु करतैत। मात्र ई मेमना खाली पापक नेहरता ओ पशुक बहुत लोकक सन्मुख में प्रस्तुत कयल जेतनि। हमरा लोकनि जानै छी कि एहि भेद के जे स्वर्गीय छल एहिठाम एहि बातक बताल गेल अछि। यूहन्ना अपन प्रकाशन में एहि बातक प्रकाशित केने छथि। ओ अपन इच्छा पूरा करबाक लेल नहि आयल छलाह, मुदा प्रथम पशुक इच्छा के पूरा करबाक लेल ओ तऽ एहिठाम औतैथ। जे मसीह थिकाह ओ तऽ प्रेमक ऊपर बहुत कथा करताह, एक दोसर गोटे सँ प्रेम करू एहि बातक ऊपर बहुत कथा करतैथ। मुदा ई तऽ बड़ स्पष्ट जकाँ बुझल जा चुकल अछि जे ओ तऽ एहि वातावरण के बतौने छथि जे खतरनाक पशु थिकाह आ जेना कि प्रथम पशु छलाह जे सम्पूर्ण संसारक धोखा दऽ रहल अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी ई दुनू मिलाजुला कऽ एक एक गप कऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीह मत्ती रचित सुसमाचार तकर 7 अध्याय के 15 पद में एहि बातक कहैत छथि। ध्यान दियौक, झूठा भविष्यवक्ता सब सँ सावधान रहब जे भेड़ाक वेश में अहाँक लग में आबैत छथि, मुदा अंतर में ओ फाड़े वाला भेड़िया होइत छथि। एहिठाम पवित्र शास्त्र बाइबिल सावधान रहबाक विषय में कहैत अछि कि एहि तरहक लोक सँ सावधान रहू जे झूठा छथि। अब विदा दिअ, किएक तऽ अहाँ सँ विदा होय के हमर बेरा भऽ गेल। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। अहाँ के लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।